मोटरसाइकिल राखल छै, भैंसक छै मालिक घरेमे। छी मालिक घर पर गो मालिक? छी मालिक घर पर गो? मालिक गो? नमस्कार छोटका मालिक, नमस्कार नमस्कार। आबो आबो। मालिक साहब नहीं छै घर पर? नहीं मालिक नहीं छै। कहलिए की छोटका मालिक? हाँ। हम तो नहिए कहलिए, हमर कनिया छै ने। हाँ। से बड़ जिद करै छै मालिक बाबा धाम ले। तो की कर दियो के बोल? हमरा सब लिए तो बड़ा समस्या छै मालिक, बुझते छै गरीबी, लेकिन यहाँ लिए कोनो बड़का बात नहीं। चान चून भेल यहाँ के लिए, चान चून खुदरा 20,000 टका के मालिक काम छै। दुनू गोरा जेबै, कुछ भरो भए जेतै आ कुछ खाइयो पिए के सामान भए जेतै हमरा सब। मालिक हम काम कए के ईमानदारी के साथ में यहाँ के फरिया जाए। जते दिना 2 बरस खटऽ पड़े, 3 बरस खटऽ पड़े, जब यहाँ के सधि गेलो राम खेलन तब सधि गेलै, सधि गेलै। एते दिन से कमबै छली से की भेलो? एते दिन से नहीं कमबै छी? मालिक कमबै छलियै आ करबै कि, जर जवान रहियै, छोड़ा चढ़ रहे ओते तर ऊपर नहि हिया आबियै। कमबै लए तऽ सब दिना काम करिते रहै छलियै। घरमे तऽ इएह उपाय नहि छै मालिक, कतहु 1 कट्ठा खेतो नहि छै, तऽ 2 प्राणी भेलियै, पेटेसँ ने मालिक उगरै छै। बुढ़वा नहीं छै आ हम पैसा कौड़ी में हाथ नहीं लगेबो। पैसा छै हम देखने छियै, लेकिन हम पैसा नहीं देबो। मालिक दए दै छियै कोनो तऽ हम बेमानी तऽ नहिए करै। नहीं, बुढ़वा गेल छै तीरथ, तीरथ से एतो तब हेतो पैसा, अखन नहीं हेतो। तब तऽ गामके बस चलि जेतै मालिक, तब लड़िते हेतै जाय। आब लड़िते जाइए आ पैदले जाइए, हम की करियो? तकर ठिका लेने छियो हम। 15,000 टका दए दियै मालिक। 5,000 नहीं देबो, बुझली ने? मालिक यहाँ लिए कोनो बड़का बात छियै 10-20 हजार टका। अब देखी तऽ ओतेक बात के घोकै छी, देबो हम एकोटा नहीं देबो। हमरा नहीं कहना छै दै लए, बुझली ने? हमरा आरके गरीब जीवन मालिक की कर, परिवार वाला बात छै। जो हम मनमे कोनो चीज सोचै छियै नहि मालिक पूरा होइ छै। कहलियै जाइ छियै घर गृहस्थ छियै मालिक छियै, कहबै तऽ कुछ ने कुछ भेटतै राहत। से तू आइ सोचै छी, एते दिना से नहीं सोचै छली? हैं? उतना मालिक यहाँ झसकरिए देलियै, बाबा धाम नाम नहीं देलियै यहाँ पैसा। नहीं देबै बाबा धाम तबा धाम नाम। जो जो काम कर ग। बेमानी तऽ नहिए करतू मालिक। हम बेमानी बहुत लोग केने छै, बुझली ने? तोरा सन सन। हे भोला बाबा देखा हमरा आरके गरीबी एक नजर ताक, तोरो नामक कोई पैसा नहीं देले चाहे छै। हमरा सबके गरीब के मनोकामना पूरा हेतै दुनू प्राणी जे चल जो, बुझली ना? अंगना से ले जे दिना तोहर महिमा हेतौ वही दिन आइब। आब हम कनिया के की कहबै? आब कोनो अहाँ ठहर रहलै जेबै, केकरा लए जेबै? आब एहन जमींदारी नहि देलकै तऽ दोसर के देतै? कनिया मनिया के फाजिल होइ छै। आ देखियौ पैसा 1 मुट्ठी एहिठिना राखल। हे भोला बाबा तोरा घरमे देर छ अंधेर नहीं छ, देख तोहर महिमा आगम अपार छ। दुनू प्राणी मनमे ठानलियै बाबा धाम जेबै, मालिक लग गेलियै नहीं देलकै, लेकिन 1 मुट्ठी पैसा तू भोला बाबा तू हमरा भेटा देलह। जय हो भोला बाबा। एहने श्रद्धा केने रहियै सबटा गरीब दुखिया पे, हर साल तोरा लग जेतऽ जल चढ़ेत। आब कते कते मन खुश हेतै हमर परिवारके देख कहबै पैसा भेटलै तऽ खूब बढ़िआँसँ भोला बाबाके जल चढ़ेबै एहिबेरा आ मनोकामना राखबै, मनमास राखबै, फेर अगिला साल अयबै। हमरा सब चीजके बाजार वाली कोना छियै या ना? अरे बड़ी खुशी वाला बात छै, बुझलियै? की भेलियै? गेलियै ओहि मालिक लग, नहि देलकै ओकर लड़का पैसा नहि देलकै, तेहन जोरसँ फटकारल भरि भरि आँखि लोर चलि गेल, कनिते आबै छै। नहि देलक पैसा? नहि देलकै, लेकिन यहाँ टेंशन नहि लिअ, महादेव दए देलकै। महादेव सोचै यार। एक मुट्ठी पैसा पेड़ा पर रहै, ताकलियै कोइ कतौ नहि रहै पेड़ा पर। ई भगवान के लीला छै, भोला बाबा भेटलकै पैसा। ये मैं कहलू ना कोनो बात कोनो पैसा भए भए के हेबे करते, कहलियो ना भोला बाबा चलू ने तऽ और कुछो हेतै, भोला बाबा चलू नहि ना। नहि नहि, ठीके पर बात। अहाँ गाम गेली ना यार। मन से यहाँ कोनो भी बात संकल्प लए लिअ तऽ महादेव पूरा करै छै। ठीक छै, हम जाइ छियै ठीके छै। बाबा धाम, एबरी तऽ चलि जेबै, बस वाला के कहि देबै 2टा बढ़िया सीट राखि दियै। हेतै, अपन पैसा भए गेलै हँ ना? भए गेलै, खाइयो मुल्कक छै, हम देखै छियै हजारिये टा सोचै छै, देखियौ। हजार टा छै ना जय यार? जय हो महादेव, जय महादेव। जय महादेव बाबा। लिअ हे, यहाँ अपन ओरियान पोरियान करू जे। नमस्कार, हम राम खेलन। यदि ई वीडियो अपने सबके नीक लगल है, लाइक शेयर सब्सक्राइब करबे टा करबै आ बेल आइकन घंटीके दबाबै लए नहि बिसरब। एहन एहन वीडियो हमरा सबके हर जगह बनबै छी यहाँ सबके देखैके लेल। कोनो प्रकारके ओहिमे कमी कमजोरी हेतै कमेंट लिखबे टा करब। नमस्कार।